आराम बुझाइया? हाँ हाँ हाँ, कन के आराम बुझाइ छी हो। केना ना आराम बुझते? की हो गेलै? पूरा देह नोचैया के नूर। बाप रे, ये कोनो सिथुआ से खखोर दैत त नीक लगतियै। बाप रे बाप, बाप रे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। हाँ गे की करू? बाप रे गे बाप रे। कतऽ से ही खुजली भऽ गेलै। हे भौजी, कथी भेल? एना किया करै छी? ये बौआ, ये पैसो न कहै छी, पूरा देह में हमरा हवट भऽ गेल। हवट भऽ गेल? खुजली होइया। एते हवा या? बाप रे बाप, ई खुजली में केहन केहन मलहम लगा लेलियै। मलहम लगाबै छी केहन देर हमरा जे फेक खजुआए लगै छी। बाप रे गे ना गे। बौआ ये सुनू ना, सुनू ने, इम्हर आउ ना। नहीं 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 नहीं, हम अहाँके देह में इम्हर सुनू ना। बाप बाप रे बाप। ये बौआ ये नहीं आता। पीछे घूमू ना, पीछे घूमू ना, पीछे घूमू। अरे बाप रे, बाप रे बाप। हमरो अहाँ पटा देब हमरा। कन पीछे आउ आता। बाप रे, आरो जोर भेल जाइ छै, की करू? तऽ हमरो बाप रे बाप। के बौआ ये जे नहीं ठीक होइ छै, की करियै? बाप रे बाप, जे सौंसे पाउडर उडर सब लपेस लेलियै तैयो ई खुजली नहि जाइ छै। के बौआ ये कोनो उपाय बताउ ने ये। बाप रे, नचरी के दवाई आओ आओ, नचरी खुजली के दवाई लिया। चैत माघ आश्विन फागुन के खुजली छोड़ा दै छी। आबू आबू खुजली के दवाई, तिल मारे ममरखा के दवाई, आबू आबू लिया। की भेलियै? कथी के दवाई बेचै छियै अहाँ? की चीज के दवाई? देख, अहाँ के त खुजली भे गेलै ये। यो बाप रे, होया पूरा खोखर। हे हे देख, पोल गिर जतै। एम्हर आउ ना ये, एम्हर आउ ना ये। बड नोचै है हमरा। अरे बाप, माल जाम ने तकेला कर रहल छी। एम्हर आउ ना त डॉक्टर लग में जाब हम। ए डॉक्टर और देखत की कहत। देखियो देखियो देखियो, एम्हर आउ ना ये। यो बड खोखरे है हमरा, हम की करू से कहू ना। कहिया से भ रहल य? ई हमरा होया 1 महीना से। बाप रे बाप, 1 महीना से होया? कोई दवाई नहीं लगेली? हाँ लगेलियै हन यौ दवाई तवाई, गाँव घर से नहीं होइ छै से मंगा कऽ डॉक्टरो से देखेलियै हन, लेकिन नहीं ठीक हमरा होइया। हमरा की कहै छी, पूरा बेचैनी हमरा कऽ देने है। देखी, हमहूँ बेचै छियै खुजलिए के दवाई। बेचै छियै तऽ हमरा दिअ ना। एना केना अहाँके दे देब? खरे खरे दऽ देब कि बात करबै केना की करे के है न है करे के? तऽ कहू ना। सौंसे नोचैया ये? हाँ यो पूरा देह नोचै है हमरा। बर्दाश्त करू, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। तऽ लेबै हमर दवाई? हाँ यो, केना नहि लेबै से पहिले कहू ने, दिअ ना। अंगना जेबै कि एते रस्ते पेरा में दे दू? हमरा दऽ दिअ ना यहाँ जगह पर। हमर दवाई बड़ महंगा छै, से ध्यान करबै की, बुझलियै? केना दै छियै? बुको देखा दै छी। देखियौ, रस्तो पेरा में खुजली वाला सब मिल जाइ छै। हम कहलियै गाँव में जेबै, बिस्टोला में खुजली बेचबै, आ एकरा देखियौ एते। यो हमरा होया पूरा देह के हम खोखरि खाखरि के फेंक दिए। खुरचन ई शीशी में तेल रहै छै, बुझलियै? हाँ, ई तेले के कमाल है। ई ना सुबह है भोरे भोरे ना नहा सोना के आ पूरा देह में औंस लेबै, किया खुजली आब दोबारा अहाँ के होत। बुआ के जते ना तो सब चमड़ा मलेन हो जायत। अभी देखियो पूरा लाल लाल भ गेल है पूरा देह। देखियो ना पूरा, देखियो ना। हाँ हाँ हाँ, के जे क देलियै। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। हाँ हुंगे रहू, हट के बात करू। की करबै तब कहू? लेबै यौ, की करबै हम? लेबै? हाँ। 125 रुपया दाम है, दिया। अभी सुनू ना, हमरा संग में नहीं छै पैसा। ए संग में ना है, बनाते बोहनी के हाथ टोक देली। हटो बात। हे हे सुनू ना। है की सुनतै ये? देखै छियै। जाल कहलियै हम डॉक्टर लग जाइ छी आ पैसो ना अहाँ के य। लटकी मौगी कहीं के तै त अहाँ के खुजली धऽ लेलक। खाली मुँहे कान देखे में निक लगैया ना, टाइम पर निहायत होबै ना सुनाइत होबै। पैसा सुनू ना, छै पैसा दऽ दिअ हमरा। एना केना दऽ देब पैसा निकालू ना तऽ अहाँ पहिले हमरा कनि हाथमे लगा देब तहन ने बुझबै की भेलै नहि भेलै से एना केना हम दऽ दिअ पैसा से पहिले कते देखेली हन नहि ठीक भेला फेर कहूँ एना हमरा भऽ जाय एकटा आरो आयल रहै ओहो हमरा लाउ ना तऽ हाथ ये एहन केहन खुजली के हम खरो खरो छोड़ा दै छी आ बैठ के करबै तऽ और छोड़ा देती लिअ ने छोड़ा दिअ ने लिअ बैसू ए देखी देखी बैसू ना हमरा जाय के है टोला में अभी गाहाँ कते होते मालूम है अहाँ नंग हम बैठब एगो खुजली के दवाई बेचब तऽ भइए गेल भर दिन में लाओ एम्हर यहाँ ओ हाथ देखियो आराम बुझाइया ई हाथ ये हाँ ई वाला हाँ कनी के बुझाइ है यो पोखरि जे छला ओते से केहनो केहनो के हम खुजली छोड़ा दै छियै बुझलियै देखो ई हाथ एना करू ना यो उंगली तोड़ देबै हाथ वाला तो हमरा आराम लगे है आय आराम लगे तऽ हमरा दऽ दिअ ने तेल तेल शीशी नहि देब ए एकरे केना हेतै तऽ हम सौंसे लगेबै ने हैं हमरा पाइ दिअ हमरा पाइ दिअ हाँ तऽ पाइ तऽ हम दै छी लेकिन ई हमरा दैती कनी ने ई केना दे देब अहाँके हम नहि कहाँ के घर भेल घर हमर एहि टोला पर छियै हम ओहि टोला से आ रहल छी बेच के तऽ आपी सही माय होबे बुझलियै अच्छा तऽ अहाँ ने एगो रखले रहब बाटी ओहिमे हम हल्का अहाँके एहिमे से तेल निकाल के दऽ देब हाँ अहाँ 2-3 दिन लगेबै अपने ठीक भऽ जेतै बुझलियै तखने हमरा पाइयो दऽ देब ठीक छै पाइयो तखने दऽ देब दऽ देब कोई बात नहीं तऽ ई हमरे खेत छियै बुझलियै खेत से हमरा कोई लेना देना नहीं हम एहिठिन रहै हम अबते रहै छियै हफ्ते रहै छियै ककरो से पूछबै खुजली वाला ना हाँ। तऽ हम चैत करारी माघ उधारी वाला खुजली हमर नामे है अच्छा हम अबते रहली बहुत धन्यवाद अहाँ के देखियो हमरा हाथ में पूरा एनहर नोचे है तेल दे देब ना तऽ अंदर बाहर सब में लगा लेबै तऽ ठीक भऽ जायत अच्छा अखन ई रास्ता पेरा केना लगा देब नहीं नहीं सुन ना हम अपनो से लगा लेबै हमरा दऽ देबै ना तऽ हाँ हाँ कोई बात नहीं बुझलियै ठीक है अब डॉक्टर लग जाए के कोई जरूरत नहीं है बुझलियै नहीं नहीं अहाँ सन के सिविल सर्जन के होते डॉक्टर से पहिले कहू तऽ हम जाइ छी हां ठीक छै जाउ हां अतै आब हम अतै रहबै डॉक्टर रे केना के बच्चा टोनी ममर खा के दवाई खुजली नोचनी हवट के दवाई लिया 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 बच्चा टोनी ममर खा खुजली हवट के दवाई ओ कथि बेचै छौ के छी हम छी खुजली के दवाई है नोचनी के दवाई है ढील मारे के दवाई है पाराभारी के दवाई है बच्चा टोनी के दवाई है ममर खा के दवाई है इमर सुन ना हो है की है की बरे छी घरे में से टन टन बाज रहल छी ढील नहीं फरल छी त कथि भेल पूरा देह में हमरा खुजली हो गेल है केना के खुजा दाना बाप रे ले भाई हां सुन ना इमर आवा ना देखी है हमरा रास्ता पर अहाँ जतरा नहीं खराब करू की अरे बाप बाप रे बाप ये यहाँ के की भे गेलियै इतना लगै छी माल जाम में त अहाँ उठा पटाक कर रहल छी बाप रे बाप रे बाप ये नोचनी है कि खुजली है कि हवट है ये अजीब अजीब लोग मिलै छै देखियौ कथी के दवाई बेचै छै अरे हमरा ने की लेबै ढील मारे के दवाई बच्चा टोनी के दवाई ममरखा के दवाई हवट के दवाई नोचनी के दवाई खुजली के दवाई सब है खुजली छी देखो हम पहले देखब पहले तब ना देखो ना कौन चीज है जो उठाओ तो बाप रे गे बाप रे बाप कथी है ये यहाँ के तो हवट है ये हवट खुजली कहाँ है हवट ये हवा होता हैं हवा ना है हम केना हवा हमर एमर घूमू एमर घूमू केना अहाँ बर्दाश्त करै छियै ओ पाउडर थपै छियै ना तैयो ना ठीक होइ छै एते मोट मोट एते बड़ बड़ मल हम लगा लेलियै लेकिन ठीक नहीं होइ छै की करी ई औडर पाउडर से काम न करत बुझलियै आ न कोई दौड़ दवाई से काम करत रिएक्शन क जा जहाँ अहाँ दवाई लगबै तऽ एहि सब में इहे दवाई काम करै छै जे जड़ी बूटी से मिलल उलल कोनो चीज ऐसन है बुझलियै हमहूँ ऑर्डरे कऽ के मंगाबै छियै नीक भऽ जेतै ए एक बार हमरा लगाबे दियौ ने रुकू ना अहाँ टेंशन किया लै छी एहन एहन ग्राहक के तऽ हम खोजते रहै छियै बुझलियै तब अबै छै गाँव में, नहीं तो हमहूँ दुकान खोल के बैठ जैतियै रह। तोरो सब में खुजली होइ छै की करियै। देखियो बाप रे, मैंने हमर शीशी कतऽ तोरा घुस गेलै ये। भैया मिल गेल। मैंने ये हमर दवाई छै बुझलियै। अगर नीक भऽ जेतै तऽ तोहर मोटरी आ दवाई कीन लेबो हम। ए एते सामान अहाँ केना खरीद लेबै? हटाओ ये उघारू ना, उघारियो, ये उघारू। हां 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 कनिया बर्दाश्त करियो। देखियो लोग के तबियत खराब रहे छै त बर्दाश्त कर, सुई दवाई से ठीक भ जाय छै ना। तो जल्दी करा ना हो, रुकू ना। देखी देखी हे हे आहा हा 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 केहन केहन के हम छोड़ा दे छै, बुझलियै? हो आहा हा हा जोर से जोर से जोर से। हां हां कौन लागत होत अहाँ के ना? बाप रे बाप। हां इना हगवा बोल सब हमरा नंग लोग ग्राहक जल्दी जल्दी आबै छै, केला हर चीज के व्यवस्था रखले छियै। पूरा देखा कर दाना नीक से। रुकू ना, ये पकड़े दिया ना हमरा तनी सामान। हां कराय पर रखू। हां आहा हा हां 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 जोर से हुआ वो। हां हां जोर से। हां गे हां कौन तेल लगा दू? जैसे तुरंत ठीक भ जाए खुजली, तुरंत ठीक भ जाए से वाला लगा बता। देखा जाओ खून बह लगलै। नहीं ई नहीं काज करत अहाँ, इहे दे दै छी, ठीक है? देखो न त बाप रे। बाप रे। सेवा करे छी कनी, हम सेवा नहीं करे छी, बुझलियै? खुजली भगबै छौ के सेवा करे छौ हो। ई जे अहाँ जखन से हम छोड़िए देब अहाँ एहन बात कहबै त, ई जे अहाँ के ना देह में हम टच कर रहल छी, एते व्यवस्था के साथ अहाँ के हम कर रहल छी, त ई सेवा ना भेलै ये? हां हां ई से अहाँ के हमरा कय गो रुपया में बचत है कहू? कय गो रुपया बचत है? बात बना छै। अभी हम नहीं आती त अहाँ त भर दिन बौराते बिंगछिया करतिए रह। बाप रे अखनो त पूरा देह में हवाइते छी हो। आब नहीं होइत, रुकू ना। खुजली होइते छी। एतबा दूर बुझाइ छै जेना केन केन आराम भेल छी। अरे बाप रे। हटाओ जान, हटाओ। आइयो हां अहू में छी। देखो देखियो एकटा के हम बात कली अहाँ के, दूसरा टांग के हम बात नहीं कैली। पूरा दे के खुजली हमरा हटा दे, जे मांगबा से देबो। 5 किलो मकई मांगबा मकई देबो, गहूम मांगबा गहूम देबो, जे मांगबा देबो। लेकिन ई हौ नहीं, हम गहूम नहीं लेब। हमरा हमरा जे 5 किलो चाउर दे देब। हां दे देबो। या सीधा दे देबो, अखन हमर सास नहीं छी घर में, दे देबो। एहिमे त आराम बुझाइ छी हो। बाप रे इहो इस्तेमाल करबै? हां हां जेना खुजली भाई जैसे करो ना। हां धरू बर्दाश्त कर रहा। बाप रे। हां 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 अरे अरे हौ बाबू, अरे हौ बाबू। बाप रे बाप। हां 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 बाप रे। आयो ऊपर से त खुजली के दवाई करे छ, भीतर जे हवाई छी की करबै? हां भीतर हवाई। हां देखियो अरे दुख के आगे में कोई चीज ना होय छै, बर्दाश्त करबै, बुझलियै? लाज शर्म रखबै त होतै ना ना। आय ना त की करबै? आब भीतरो के अहाँ के त लगाबिए पड़त रह दवाई। हां हां ई दुनो पैर कहियो केहन लगैया? कहीं आराम लगे, आराम लगैया ना? इहे त हमर कमाल है। पिट्ठी में लेकिन बड़ा हवा है। देखो त तनिका जल्दी से। बाप रे बाप जल्दी करो हो। ये पीठी में त अहाँ के देखल ना जाइए, ये केना हमरा त छुअब से हमरा समझ में आ रहल। इलाजे करो आई छना तो हैं जल्दी करो जल्दी ही। बाप रे ये मंगवा के देबो 5 किलो चाउर द देबो कोटे में। ई चाउर देब हमरा कपार। एहन कहाँ हम कहियो न देखली, बुझलियै? कहाँ के एते हवा अहाँ पटा कर निहा छै ना टाइम पर? ये निहा छी सब दिन। आ घर वाला कहाँ रही अहाँ के? आ घर वाला, घर वाला हां घर वाला तरकारी के दुकान करै छै चौक पर। किछ दिन पहिले कंट्रैक्टरी करै छलैया। देखे में एहन सुंदर छी गोर भूरा आ चाल व्यवहार देखियो त एहन है जेना लगै छै कहाँ भैंस आर के जे भ जाइ छै। रुको। हां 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 जोर से जोर से। ए ओते हमरा दम है जोर से करै छी। बाप रे करछुलान। बाप रे बाप। हां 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 जोर से हुआ हो। रुकू ना। कालिया की छलनी करछुलान दिया हवा वाला। ए अहाँ कहू त कि माने कोदारिये ला दू हम? कोदारी कथी ला हो? काट के हटा दू? हाय हाय की बाजै छ हो? जे चीज एमे जे चीज से ना करबे हम। हमरा पास में जे औजार है औजार से हम काज अहाँ के कर रहल छी। अहाँ वाला औजार सक्सेस में नहीं लेते। जल्दी से दवाई लगावा न हो। जे जे औजार हमर काम करते से अहाँ वाला काम करत ना ना। हाँ तो खुजली के इलाज करे वाला छ तो तोरे से खुजली बागतै हो। वही ना। आई हो पीठी में कत आराम बुझाई छै लेकिन अब पेट में हवाए लगलै। देखी यही अहाँ बढ़ा रहल छै जखन से हमरा पूरा टाइम बर्बाद कर रहल छी। पूरा देह खुजली पूरा देह खुजली लगैया पूरा शीशी झाड़ देती रहा के देह। उझिल दो देबो 5 किलो हम चाउर देबो। ने 5 किलो से काम नहीं चलत। अब बाप रे। हां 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 सुनो। हां पेट के करब पेट में। हां जे पेट के करब हां त 5 किलो चाउर से काज नहीं चलत। कथि लेबो? आलू देबो 4 गो। ये 1 किलो दाल दऽ देबै। दाल? हाँ वो हमें लहरी के है। ला ठीक है। आय ठीक है दऽ देबो दऽ देबो। हमरा ई खुजली छोड़ा दऽ टांग हाथ में के तऽ बंद भऽ गेलै हो खाली पेटे में आब हुआ छै। सुतू लोगो कहते कि केहन केहन इलाज करबबै छै मर्दाबा से लेकिन हम तऽ ठीके न कर रहल छियै। सबके दुनिया है कहते कि केहन केहन इलाज करबै छै घर दुआर में मौगी आर के जाकर। ओहि के द्वार हम दुकान न खोलै छी। ओ जल्दी करा दुकान पर केना अहाँ के हम देखभाल करबै। परेशानी एहन परेशानी क्या बताइयो। बाप रे बाप देख ढोरी के अंदर में से अहाँ के खुजली है ये। हाँ जल्दी जल्दी करा ना हो। पूरा देख के शांत हो गेल। पेट बुझाइए जेना हमर मन होइए खिखोर के फेंक दी। पेट के चमड़ा नरम होइ छै बुझलियै। हाँ तो ओहि पर ना जो औजार काज नहीं करते हाँ। तो ओहि पर डायरेक्ट तेले लगा दै छी। मालिश करऽ पड़तै। तेल लगा के पुलिस मार देबै त ना ठीक भ जेतै। ना ना कैसा ठीक कर हमरा खुजली बात ठीक कर दे। हां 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 देखे सुने में मुंह कान चिकन चकन है चाल है। देखियो कि मुंह में त क्रीम लगबै छियै मुंह एकटा बचल छै सब में खुजली भ गेल छै। हां आ हा हा हां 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 ठीक भ रहल छै। नीक जकाँ नीक जकाँ। हां देखा हवा बोता ए एनाहिते ठीक भ रहल त हम हवा किया ये माय के। हां हां हो मारे क्या छौ? नहीं नहीं वो मारे छै। आ अरे हां हां बुझाइए खुजली आराम भेल जाइए हो। तोरा मौगी के बड़ा सुख भेटैत होत ना? नहीं हमरा सब खुजली ओकरा कहियो खुजली नहीं होइत होत। नहीं तू सब दिन दवाई लगबैत होबो। हां लाओ उठू आप। ये अब नहीं हुआ छी हो उठू। कहलियो 50 गो रुपये ला ला ना हमर सास नहीं छी अंगना में। पाई? हाँ पगला गेली। हाँ पाई नहीं लेब हम जे कहली से दिया हमरा। अनाजे लेबो? हाँ हम 50 गो रुपया ला। देखियो पगला गेली। हाँ ये पागल भे गेली की कहे दुख सुख माने भ गेल ठीक त अहाँ बस अब हमरा बुड़बक बनाबे लगली। अच्छा ई खुजली अब दोबारा नहीं होतै ना? खुजली दोबारा नहीं होत। आ जे गछली से लाओ पहले 5 किलो चाउर लाओ 1 किलो दाल लाओ लइए के छोड़बे ना। अहाँ के ईमानदारी की कह रहल ये अहे कहियो त होय छल त हम जोश में बाजि देलियै कि the देबो 5 किलो चाउर लेकिन बुढ़िया हमरा दशा करतै। पाइ ले लेब ना 50 रुपया। ये पाइ लेके हम की करबै? सीधा लेबै त अपन घरो द्वार में खते बाल बच्चा। हमर त काज तै ना न त दुकान खोल के हम बैठल रहतियै पाइ कमाइ के। ठीक छै लेकिन खुजली दोबारा नहीं हो के चाही। अरे खुजली दोबारा होते त फेर हम अबै बोतल the दिया ना 1 सेर और चाउर बढ़ा देब। अनहेर वाला बात नहीं करू। अहाँ अहाँ जितने कहली तितने करू। हमर रोजी रोटी पर अहाँ एना नहीं करू। ई बोतल केना दे देब ना एही से त हम पूरा काज चलबै छी। देखै छी आधा किलो चाउर the दै छी। दै छी आधा किलो चाउर। मौगी बड़ छटकी गुरी है एना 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 करैत रहल जखन त नहीं देखले उहे धन जे तोरा छोड़ा देलियो खुजली आ 5 किलो चाउर न जुड़ै छौ ला जल्दी। सुनू ना बिहान आब। की कहलियै? बिहान गे तोरा ला शरम न हो गे विचार न हो का हैं सत भातरी हैं बिहान आब। ओना नहीं गाइड पढ़ू हम आके किछो नेने छी की? देखियो देखियो लोग सब देखियो अखने देखियो एकरा हम केहन खुजली के दवाई के हम ठीक करा देलियै। आ कहै छै एना नहीं बाजू ना त चिचिया लागब जे हमरा घर में चोर ढुकल छी। अरे बाप रे बाप उल्टे जमाना है। ये बाद में दे देब हमरा पाई। कथी के पाई? 50 रुपये दे देब हमरा। पोता कहीं